मिथिला के धरती से हम डॉक्टर सुमित झा अहाँ सब गोटा के प्रणाम करै छी। आइ के टॉपिक है कब्जियत के बारे में कि अहूँ सब कब्जियत से परेशान रहे छी, रोज रोज दवाई खेला के बावजूद पेट साफ नहीं भ पाबि रहल है। अहाँ बुझै छियै जे दवाई अहाँ खा रहल छियै ओकर साइड इफेक्ट छै, मुदा कोनो उपाय नहीं होवे के कारण अहाँ के मजबूरन ओ दवाई खाय पड़ैया। त ई वीडियो में अहाँ के आइ हम बतायब कि कब्जियत के की कारण छै। ओहि के अलावा अगर अहाँ के कब्जियत रहि रहल है तो ओहि में खान पान में की खेबाक चाही और की नहीं खेबाक चाही। साथ ही होम्योपैथिक के ओ चमत्कारिक दवाई के बारे में अहाँ के बतायब जेकर कोनो साइड इफेक्ट नहीं छै और अहाँ के ओ पहिला दिन से पेट साफ करत। पहिले बुझियो कब्जियत किया होइ छै। खराब खान पान, खराब रहन सहन कब्जियत के मुख्य कारण छै। ओहि के अलावा अगर अहाँ के पानि पीबा के आदत कम है, अगर अहाँ पूरा दिन में 3 लीटर से कम पानि पीब रहल छियै तो ओहो कब्जियत के एकटा मुख्य कारण छै। और अगर अहाँ के सिटिंग जॉब है, अहाँ शारीरिक मेहनत नहीं करै छियै, मॉर्निंग वॉक नहीं कर रहल छियै, त अहू से कब्जियत भ सकैया। या फिर अहाँ के थायराइड, मोटापा, आईबीएस जेहन समस्या है तो अहू से कब्जियत होइ छै। या अगर रोज रोज अहाँ गैस के गोली खा रहल छियै, दर्द अगर कतौ शरीर में भ रहल है ओहि के लेल अहाँ गोली खा रहल छियै, या फिर खून के कमी है त आयरन बढ़ावे वाला गोली खा रहल छियै, अहू सब दवाई से कब्जियत होय के बहुत ज्यादा चांसेस रहे छै। चलू आब अहाँ सबके हम बतबै छी कि अगर कब्जियत है तो आहार में अहाँ की की शामिल करबै कि अहाँ के पेट एकदम साफ रहत और की खेला से कब्जियत भ जाइ छै। सबसे पहिले जानू कि की खेबाक चाही। फाइबर रिच फूड जेना हरा सब्जी, हरा सब्जी अहाँ बेसी से बेसी प्रयोग करू। दलिया खा सकै छी, ओट्स खा सकै छी, स्प्राउट्स खा सकै छी जेकरा अंकुरित अनाज कहल जाइ छै, या फिर दही खाउ, छाछ पीबू। दही मिथिला के कल्चर में लोग कतौ अगर बाहर जाइ छथिन त लोग कहै छथिन दही और चीनी खा लिया। दही हमर डाइजेशन के लेल बहुत नीक चीज छै, ओ हमर डाइजेस्टिव सिस्टम के प्रॉपर रन करऽ में बहुत हेल्पफुल होइ छै। ओहि के अलावा तीसी, तीसी में जे ऑयल पायल जाइ छै ओ ना अहाँ के हार्ट के खराब करत ना लीवर डिस्ट्रॉय करत, बशर्ते कि ओकर जे ऑयल छै ओ बहुत नीक काज करै छै कॉन्स्टिपेशन के दूर भगाबऽ लेल। ओहि के साथ साथ कम से कम 3 लीटर पानि रोज जरूर पीबाक चाही। चलू अब बात करै छी कि की की नहीं खेबाक चाही। फ्राइड फूड एकदम परहेज करक चाही। पैक्ड फूड जे डिब्बा बंद चीज छै जे घर में अहाँ बनबै छियै तऽ 2 से 3 दिन में खराब भऽ जाइ छै और बाजार के वएह चीज 2 महीना 3 महीना तक चलैत रहै छै। ओहि के कारण छै कि ओहिमे प्रिजर्वेटिव्स ऐड कयल रहै छै जे हमर हेल्थ के बहुत ज्यादा नुकसान पहुंचाबै छै। ओहि के अलावा फास्ट फूड के कंजम्पशन बहुत कम करक चाही, जते कम से कम भ सके फास्ट फूड खाओ। चीनी और मैदा एकर सेवन एकदम नहीं के बराबर या कम से कम करू अगर अहाँ कब्जियत से परेशान छी त, कियाकि मैदा एकटा एहन चीज छै जे कब्जियत के बहुत ज्यादा बढ़ा दै छै और बेसी दिन तक कब्जियत रहला से पाइल्स, फिस्टुला, बहुत तरह के बीमारी उत्पन्न होइ छै। एकटा और बात, अगर अहाँ के कब्जियत बहुत ज्यादा दिन से है त खाना के तुरंत बाद पानि पीबऽ के हैबिट त्याग दियौ। 15-20 मिनट आधा घंटा कम से कम इंतजार करियौ खाना खेला के बाद, ओहि के बाद अहाँ पानि पीबियौ। एहिसँ अहाँ के डाइजेशन इम्प्रूव हैत, ओहिमे जे सुधार हेतै और कब्जियत में सेहो सुधार हैत। तऽ चलू आब अहाँ सबके हम बतबै छी होम्योपैथिक के साइंटिफिकली रिसर्च कयल दवाई जे बिना कोनो साइड इफेक्ट के पहिला दिन से अहाँ के कब्जियत के शिकायत के दूर कऽ देत। ओ दवाई छै हाइड्रेस्टिस कैनाडेंसिस क्यू। ई दवाई अहाँ के पाचन शक्ति के सुधारत, अहाँ के लीवर के स्ट्रांग बनायत और अहाँ के डाइजेशन के सेहो इम्प्रूव करत और कब्जियत के लेल तऽ ई रामबाण दवाई छैहे। दोसर दवाई छै कैस्केरा सेग्रेडा क्यू। एहन कहल जाइ छै कि जे अमेरिका के नेटिव्स और इमिग्रेंट्स छलखिन हेँ ओ हजारों साल से कैस्केरा सेग्रेडा के मूल अर्क के इस्तेमाल करै छलखिन कब्जियत के दूर भगावऽ लए। ई कब्जियत के साथ साथ अहाँ के गैस के समस्या के सेहो कम करत। आब बुझियौ कि ई दुनू दवाई के लेबै केना। एहि दुनू दवाई में से 15-15 बूंद एक साथ आधा कप सुसुम पानि में मिला देबऽ के छै और एक बेर भोर में और एक बेर साँझ में खाय के छै। ओहि के अलावा होम्योपैथिक के एकटा हम दवाई अहाँ के और बताबै छी, ओ दवाई छै लैक्सवेलो। ओकरा एक गोली रोज राति में सूता काल में खेबाक चाही। हम अहाँ सबके विश्वास दिलाबै छी कि दवाई अहाँ के पेट के साफ करत, अहाँ के गैस के परेशानी के कम करत और अहाँ के खेनाई में रुचि बढ़ा देत। ई हम पूरा कॉन्फिडेंस के साथ अहाँ के कहै छी। कि अगर अहाँ राति में ई दवाई सब खेनाइ शुरू करबै तऽ भोर में अहाँ हमरा आशीर्वाद और स्नेह जरूर देबै। ई दवाई बहुत मिरेकलसली काज करै छै कब्जियत के लेल। अहाँ सब गोटा के फेर से हमर प्रणाम। अगर अहाँ ई चैनल पर नया एलहुँ हैं तऽ अहाँ सबसँ एकटा निवेदन है कि एहि चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ और अपन परिचित लोकनि के एकरा शेयर जरूर करू। जय मिथिला, जय मैथिल।